आरो सर तहन तऽ भऽ गेल हमर बियाह। एकर एखन तक बियाह नहि भेलै हँ। ई अरेर गाम के छै। आम नहि भेटै छै। आम नहि भेटै नहि भेटै छै। भेटै छै ने। जय मिथिला, जय मैथिली। और संगे एकटा वीडियो शूट के लिए। हाँ नहि, एक गोटा लड़की हमरा मैसेज केने रहै ताहि दुआरे कहलनि जे अहाँ जजवार गाम के छियै। प्रणाम सब गोटे। नैहर भेलै हैठी बाली। अब हम लोग घर जा रहे हैं क्योंकि रियांश की तबीयत खराब है और मेरा नहि, आब एखन दुनू गोटा ये देखियौ सब नहीं बोलना दिक्कत भऽ रहल छै ने है। दुनू गोटा के। आइ हमर सबके जे वीडियो में छथिन से इहो आयल छथिन, बहुत मुश्किल से टाइम निकाल के एलखिन हँ। हम बहुत रिक्वेस्ट केलियनि हँ ताइ एहिना ही रिक्वेस्ट केने रहथिन बियाह से पहिने। आदि आबि गेल छै हमर सबके वीडियो शूट करे लेल। ई हमरा से पैघ देखाइ छै लेकिन छै छोट भाय। हम लेकिन तऽ पैघ हम तऽ देखाइ छै। भागिन कहै छियै एकरा। हमरा भागिन शुभमे भागि जाइ छै। शुभमे के एज के छै ने ताहि दुआरे। तऽ आइ हमसब जाइ छियै नवरात्रि के दोसर दिन एगो वीडियो बनबै लेल। एहिठाम रियांश के पापा के संगे हम किछु अपन वीडियो बनेलियै हँ से अहाँ सबके इंस्टा और फेसबुक पर देखे लेल भेटत। तो गाइस देख सकते हैं भाभी का शूट हो चुका है। हो चुका है। अब हम लोग घर जा रहे हैं क्योंकि रियांश की तबीयत खराब है और मेरा पूरा क्वालिटी वाला जितना भी वीडियो था वो सब शूट हो चुका है। मैथिली वाला भी, इनफैक्ट हिंदी वाला भी, मराठी भी आती नहीं है मुझे। तभी मराठी गाना ये बनने है काफी हमारा कैमरा मैन, आप लोग इसको फॉलो कर सकते हैं। बहुत ही अच्छी वीडियोस बनाता है, एडिट भी बहुत अच्छा करता है। वो बात अलग है कि सब बोलते हैं कि परफेक्ट कहाँ करते हैं। हैं बजियो। हेलो हेलो, आबि रहल छै। हाँ, आइ हम सब संडे के वीडियो शूट कऽ रहल छियै। संडे फंडे। हिनकर बियाह लेल कनिया ताकि रहल छियै। जल्दी करू, जल्दी करू। ठाढ़ छियौ, किछु देख रहल छी, पता नहि किछु। भौजी, अहाँके की लागि रहल है, हमर बियाह कहिया तक हेतै? आरो सर तहन तऽ भऽ गेल हमर बियाह। आइ हम जे छै से हमर दियोर संगे एकटा वीडियो शूट केलियै हँ, अहाँ सबके देखे लेल भेट जायत। ई तऽ एना इंटरव्यू लै रहल छियै। इंटरव्यू चलै। हिनकर बियाह भऽ चुकल छनि, हिनकर बच्चो छनि। सर के बतबै छी। नहि, एक गोटा लड़की हमरा मैसेज केने रहै ताहि दुआरे। नहि नहि। हिनकर बच्चो भऽ गेल भऽ छै। चुकल छै, भऽ गेल छै। इहो पेरा गेल छी। तऽ ई जे छथिन से हमर मम्मी ससुर के बेटा छथिन और इम्हरे लग में रहै छथिन। और एक तरफ से दियोरे भेलखिन, ताहि दुआरे हम हिनका दियोर वाला कैरेक्टर में बेसी लै छियै। और हिनकर बियाह हमर से पहिले भेल रहनि। हिस्ट्री बता दियौ। ताहि दुआरे ने बहुत लोग कहै छलखिन हँ, ताहि दुआरे हिनकर बियाह जे छै से हमरा से पहिले रिश्ता भेल आयल रहै रहनि। हमर आरो। आब ओ जे देखथिन से तऽ अपन की कहू। की कहू, जाय दियौ। जाय दियौ। अगला जन्म में जेना ई वाला ब्लॉग तऽ छै। ई और हुनका पता छलनि जे अहाँ जजवार गाम के छियै। के छथिन ये? प्रणाम सब गोटे। तऽ हिनकर बियाह भऽ चुकल छनि। ई जजवार गाम के छथिन, हम लदौर गाम के पुतहु। अहाँके गाँव कोन भेल भौजी? हमर नैहर भेल हैठी बाली। सब कहै छै हैठी बाली के लोग हैठले रहै छै। झंझारपुर, झंझारपुर, जिला मधुबनी। हाँ, देखियौ कहाँ अबै छै। मिथिलांचल ब्लॉग्स। लास्ट कोना मे होई छै। नहि, तऽ बढ़िया होली छै। के होली के वीडियो देख के अहाँके रिश्ता आयल रहै। हाँ, अच्छा। रिश्ता नहि, मतलब एना पूछै छलखिन हँ। वाह। अहाँके गोत्र कोन अछि? काश्यप। तऽ हमरा गोत्र नहि बुझल रहै। आब कोन फायदा काश्यप रहै, तोर कोन छै, संडेल रहै। शांडिल्य। सांडिल्य। हमरो शांडिल्य छै। अहाँके संडेल? हाँ, ओकर कश्यप तोर छै। कश्यप छौ? तू अपन फोटो डालि। मतलब बियाह से पहिले हमर शांडिल्य रहै। आब तऽ कथी छै? वत्स भेल। वत्स भेल। लेकिन गोत्र क्या बता रहल छी। सएह तऽ। जाउ, अहाँके कनिया के फोन आयल रहै। हाँ, अखने। खाना खा के जेबै? हाँ, नहि, वएह देखै छी कि सुझेबे नहि करी, की करू। हैया ई छै शुभम, ई हमर भगिना छै। ओ अलग बात छै कि दुनू एक जगह लागि रहल छथिन। अच्छा। कियाकि ओ खा पी के मोटा गेल छै। और एकर एखन तक बियाह नहि भेलै हँ। ई अरेर गाम के छै। अरेर की गोत्र छौ रे? काश्यप। काश्यप। काश्यप एखने तऽ काश्यप गोत्र कहबे छै, हाँ। केलियै। तऽ ई हमर भगिना छै। इएह हमर बहुत सबटा वीडियो बनबै छै। कैमरा वाला आदि के बाद जे सबटा वीडियो रहै छै से इएह बनबै छै। हमसब जे घर मे धन्यवाद। क्रिएट किछु कहऽ करै चाहै छियै। छी? नहि नहि नहि, ठीक छै। हाँ? खान पीन सब छै? नहि नहि, सब ठीक छै। देखी ने। हे, अरेर गाम के छै ई। बम, जहाँ बम भेटै। बम भेटै। आम नहि भेटै छै। बम नहि भेटै? नहि नहि, भेटै छै ने। भेटै छै ने, ओ हँ। किछु न्यूज सुनने रहियै। आलू बम जे आलू बहुत फेमस छै। हँ। कहाँ भेटै छै? कोन चौक पर? नहि, चौके नाम छै ओकर। बम चौक। चौक नाम छै, चार रस्ता। एखन रियू छै, खेला रहल छै, तऽ आब हमसब जा रहल छियै। जय मिथिला, जय मैथिली।